समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन भोरके 8 बाजि रहल छै आ ठंडा भगवान फेर बढ़ा देलखिन हेँ। रौद तौद नहि उगल छै, धुनि लागल छै कड़कड़ा कऽ। बाहर लऽ चलै छी, बाहरोके नजारा देखबै छी। दियादमे आइ भोजो छै रातिमके, सेहो अगर हैत तऽ कवर करब। देखियौ ब्लॉग मोन लागत। आइ फेर की ने की फुरेलनि हेँ भगवानके, फेर देखियौ कते धुनि लागि गेलै। मतलब अहाँ एक बेर एक मोन सोचबै जे स्वेटर कपड़ा सब राखि दियै भीतर, तऽ मौसम फेर कड़कड़ा कऽ ठण्डा जाइ छै। देखै छियै पूरा धुनि लागल छै एकदम। नाम देने छथिन भगवान, वीडियो गेम खेला रहल छथिन मनुख सब सङ्गे। जे कहै छै जे गर्मी भऽ गेल आब कपड़ा राखब भीतर, तऽ फेर ठण्डा दै छथिन। भोरे भोर विदा भेलहुँ हेँ आ धुनि देखियौ तऽ वाह। तऽ एहि धुनिमे हम एकटा चीज कहऽ चाहब जे सब वीडियो देखै छी जे एहि धुनिमे बेसी हीरो नहि बनऽ लागब, गाड़ी बेसी उड़ियाबऽ नहि लगबै, एतऽ आगाँ देखाइ नहि छै, मारल जायब। एकदम धीरे धीरे चलबैके कोशिश करू, एहिमे धीरेसँ जायके, लेकिन जान बचतै। बहुत बेसी मोटरसाइकिल चलायब, बड्ड गाड़ी चलायब, जँ जान नहि बचतै तऽ कतहु चिहरि जायब, बुझलियै? दुर्घटना से देर भली। देखै छियै ऊँटवला बाबा, पाइ कमाइके टेक्निक हेबाक चाही। कोनो एहन जीवके लऽ लेलथि क्यों? हमरा की दिक्कत हैत? हमरा कोनो दिक्कत नहि होला छै। हमरा कोनो दिक्कत अहाँसँ की हैत? हम कहलियै यऽ जे किछु ने किछु उपाय हेबाक चाही ने यौ, के जीबै लए किछु ने किछु आदमीके जीवन यापन लए करहे पड़ै छै। हँ यौ सरकार, तऽ एतऽ ई वाला तऽ खाली हैत, एहिमे चाचा हमर छथि नहि। छै ऊँटके जे हाइट रहै छै, हम 6 फीटके छी, हमरो लाज भऽ जाइए, तत लम्बा रहै छै। टोपिया तोपिया सब लादि देने छै के ऊपरेमे। देखै छियै, देखियौ की रौ बालक। एहि सब चीजमे हमरा की कहै छी अहाँ? मम्मी सबके कहबै। हम जेब हम जेबमे पाइ लऽ घुमै छी। लाउ, फोन पे कऽ दै छी। आओर दोसर फोनसँ फोन पे कऽ दै छी। हाँ, रुक के देखेगा कि घर जेबाक ठंडा छै। हैं, रुक के देखेगा अगत्ती सब। तऽ आवाज दियौ ने यौ। तोरी कहाँ जे छी ने मालिक, हम थोड़े छियै, हम तऽ बच्चा छियै ने। मालिक भेलै घरके जे से ने कह। देखै छियै, हमरो दरवाजा पर घुसा देलक। एहि सब चीजमे मम्मी अगर बिना पूछने किछो करबै तऽ तहियो लए बात सुनऽ। एहिसँ नीक माँएके कहलियै अपन बजा लेतै तऽ फायदेमे रहत। अखन अहाँके ओना इम्हर बहुत घर टकरायत, बड्ड घर छै। माहौल सेट कऽ देने छथिन। उम्हर रसगुल्ला बनै छै, इम्हर सब माहौल बनेने छथि। बोरो पर देखे वाला लोग सब सेहो है। अहाँके कथी? अहाँके मुँह नहि लेबै, एहन सड़ल सनके मुँह है अहाँके। मुँह करब लग साइड रो। एकटा हमर भैयारी मुँह छिपे रखले, साइड रो, अहाँ सड़ल मुँह छै। हमर माहौल, हमर मुँह है। बाप रे, अहाँके जे हमरा एहन मुँह भऽ जैते तऽ भागे अहाँके तेज भऽ जैते। अहाँ एहन मुँह रहिते हमर तऽ मुँह कटवा लेतियै, छिन मस्तिका भऽ जेतै, गर्दन हटवा देतै। एहन मुँह जे रहिते अहाँ सनक हमरा तऽ कसम से कहै छी, झूठ नहि कहब। एहि मुँह पर हमर काका दोसर मुँह पर नहि आयत दुर्घटना। अहाँ सब अथी करू जे कै भैयारी के बियाह भऽ गेलै, सबके कहियौ जे एक एक लिस्ट बनाउ। नहि, हमर सबके नहि हैत। नहि, ताहिमे एक एक टा के जे छै से कहियौ ने जे अथी करल गताती तकता। क्या क्या भैयारी छी बियाह करब? हमरा सबके तऽ नहि हैत, उम्मीद है पूरा। किया नहि हैत? एकटा के व्यवस्था करत, नहि तऽ ओहो सब अथी करत। ओहो तऽ कनिया के छोड़ि दियौ आ नहि तऽ हमरो सबके कराउ। ताश ताश आ गप दुनू चीज टनाटन। जे कोई अपन पत्नी नहि देखबा चाहै छै, सब नुका नुका के रखने है। दूर से देखबै छी, देखियौ पूरा माहौल सेट। एम्हर रसगुल्ला के माहौल सेहो सेट छै, मतलब टाइम पास कऽ रहल छै। एकरे पर सब रसगुल्ला है, रसगुल्ला इएह खुआ रहल है सबटा। किरो तोरे पर रसगुल्ला छै ने? हँ, हमर लूडो मचेने। इम्हर हैया ताश, एम्हर अहाँके रसगुल्ला। एहि प्रोसेसमे देखायब बनैवला, कियाकि खायवला तऽ खूब देखबै छियै, बनैयोवला देखायब। कार्य प्रगति पर असुविधा लए खेल। अरे फाड़ै छै छेना यौ, छेना पानि छै। आ ई पूरा देखियौ रसगुल्ला का, ई गुलाब जामुन के। गुलाब जामुन सब गोटा के नहि पसंद अबैया, लेकिन रसगुल्ला तऽ बुझिते छियै, राखल जे अमृत छै। रसगुल्ला बुझिते छियै, बड़ा तगड़ा चीज छै। कखन बनतै यौ रसगुल्ला? कए बजे आब चालू हेतै? चलू देखियौ, ई दूध के फाड़ि कऽ जे छेना निकालथिन तऽ ने रसगुल्ला बनतै। देखियौ हैया फाटो रहल छै, उएह छेना पानि दऽ रहल छथिन एहिमे। अखन ई सब नहि फटलैया, सबके फाड़ल जेतै। देखियौ आब छेना निकालै छथि वहाँ से, तखने दै छलखिन दूधमे, तऽ आब छेना फाटि गेलैया। इएह छै छेना। देखियौ ए तोरी के प्रचार वाला सब आबि जाइ छै बीचमे। देखियौ छेना अहाँके बचत एहिमे, सूखा एकदम रॉ छेना बचत। आसानीसँ नहि गड़ाइ छै। अहाँ अपन काज करियौ भाइजी, हम अपन कऽ रहल छी, अहाँ गाड़ी पर ध्यान दियौ। घरवैया के एकदम जस हेतै तरीका से गाड़ियो कहै छै, पूरा दम लगा देलखिन है भाई साहब। भैया ई की कऽ रहल छी एकरा? के मल्ली लगा रहल छै फेंटी। एकर बादे गोल कयल जेतै? हँ। आब रसगुल्ला के प्रोसेस देखै छियै आगा बढ़ि गेलै। मैल तेल ला गिट्टी काटनाइ कहै छै ने भाईजी एकरा? गोली गोली। गोली तऽ गोल कहाँ के लए अगर गिट्टिए भेला ने। गोली तोड़ि रहल छै। पेड़ी कोन भाषा सब बजै छै? अपना पेड़ा बुझै छियै, सब पेड़ी पर छथि। ई रसगुल्ला एखन एहन किया छै कलर से गो? उज्जर भऽ जेतै फेर, हाइड्रो देबै तऽ उज्जर भऽ जेतै। देखै छियै, देखियौ देलखिन हेँ। अखन ई लागैए खजूर गुड़ के जे रहै छै मिठाइ तेहने उज्जर। देखै छियै गिट्टी कतनी टटा छलैए, हैया गिट्टी आओर काटल छोटका छोटका, आ एहिमे जाकऽ पैघ भऽ जाइ छै, नमरा दै छै एकरा। देखै छियै गिट्टी एहिमे खसै छै चाशनीमे। नहि यौ, चाशनीमे गिट्टी देलखिन आ गिट्टी पड़ि जाइ छै एहिमे पानिमे, आ तकर बाद हैया हाइड्रो दऽ कऽ आब ई उज्जर भऽ जेतै रसगुल्ला जे लाल छै से उज्जर हैत। आब देखियौ जखन खजूरके रसगुल्ला जेना लगैए, खजूर गुड़मे एहने बनै छै, कलकत्तामे खूब भेटै छै। देखियौ उज्जर भेनाइ शुरू भऽ गेलै, धीरे धीरे कलर चेंज भऽ रहल छै। आधा लाल है आधा उज्जर, एहिमे से निकललै लाल, ओहिमे जाकऽ उज्जर बनै। हाइड्रो देलखिन। हाइड्रो लेडीज सब देखे जाए तऽ मुँह नहि धऽ देबै जे उज्जर होइ दुआरे, हाइड्रोमे कहानी खतम भऽ जायत। नहि तऽ मौगी सबके कनि गोर होइके शौक रहै छै, धऽ देतै हाइड्रोमे तऽ भऽ गेलै, मरलाहा नाना भेट भऽ जेतै। देखियौ श्यामल रहत तऽ उज्जर कऽ देत। आर ई एतऽसँ भेलाके बाद चाशनीमे पड़ै छै तऽ ई रसगुल्ला भऽ जाइ छै कम्प्लीट। हैया ई तैयार रसगुल्ला है। साइज देख सकै छियै कते टा भऽ गेल छै। अखन ई आओर रस पीते आओर पैघ हेतै। पूरा गतिविधि देखा देलहुँ रसगुल्ला बनैके सबटा स्टेज। एक नंबर स्टेज उम्हर। दोसर स्टेज हैया चाशनीमे, तेसर स्टेज हैया लालसँ उज्जर होइ छै, आ चारिम स्टेज हुए। पूरा कम्प्लीट अहाँके देखा देलहुँ। देखै छियै, आब बैसैके तैयारी भऽ रहल है। या मैं अथी कथी कहै छै, एकरा भोजन चट्टी बिछा रहल है। बालक सब लागल छथि। हैया देखियौ, आ जे आदमी काज नहि करत से छुच्छे इंस्ट्रक्शन देत। हैया ई सब है, खाली ज्ञान देत, काज किछु नहि करत। ललित चा के दियौ ने यौ, ललित चा अहाँ लियौ ने दूटा। नहि लेब तऽ नहि लिअ, हम ब्लॉगिंग कऽ रहल छी। बाबा, रसगुल्ला के जोश छै। जय जय। कते आदमी मुड़ियो नहि उठबै छै, खाली गोति के खाय पर ध्यान दै छै। ओकर चाय दूगो दऽ दियौ गाड़ि कऽ। हे, आवेश करियौ ने यौ। हँ, दूगो दियौ। तो चाय एक ठो ले लीजिए, एक ठो, एक ठो लीजिए ना, एक ठो। नहीं भैया। अरे एकटा। पाँच पर। एक खा ले, खा ले, खा ले रे, खा ले। एगो पर 200 रुपया, एगो पर 200 रुपया। भैया, भैया, 100 रुपया पहले नहीं भोज खा के। भैया, ले ले रसगुल्ला के। नहीं नहीं हुआ, 100 प्राप्त करके रसगुल्ला खा के। जियो कैप्टन साहब, बोली रखला।